बौआ छियै यै रीना। बाप रे बा केहन अलग टेटी ननद भगवान हमरा देलकै। हठो घड़ी जखने नहिरा अबै है कि दीपचक्को जकाँ लोल पर बड़ी पकबै पूरे टोल में जाकर। एक तऽ हम अपने चोचा वाली से परेशान छी आ दोसर में धोछियाही ननद आबि कऽ हमरा बाते नहि बुझैया। कतऽ गेलियै रे बौआ रे? सुन नहीं मारबे तू। सुन ना। नहीं तू मारबे हमरा। कैला मारबे? नहीं तू मारबे। नहीं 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 रे मोर कहुना त मार खैबे केले मसरुआ कहीं के। ई बहुत जोर से चोट लागल बा। सुन ना कथी खसुआ कहीं के दीदी के देखले हा? कैला हम दीदिया के देखला रहै छै। हमनी देखो पता मार खैबे कुत्ता कहीं के नीक मने नहीं रहै छै मारे खाइ ले जनमल छै रे। तू ही कहता हम अपना काम से जाइ छली दीदी के हम कैला देखबै? रे देखला ने कहलियो कतौ नजर पड़लौ वा सेवा तकै छियै हम। कैला हमरा मार खाइ के है? तू हम मारत रहै छ ओहो जखुन तखुन ठुनकबैत रहैया हमरा, तै दुआरे नजर में नहीं अबैत रहै छु हम। ए ताया त नजर में आइले सरुआ कहि के सुन कथी लात के भूत बात से नहीं मानी है। जो रास्ता में कतौ देखियही त पठा दियही ओ उचित वक्ता उचरिन जे है तकरा जो जल्दी से। हे भगवान है बुढ़िया के उठा ला या मसरुआ कहि के कि जान गेलियै सरधुआ केहन पैदा भ गेलै हमरा गाँव ने दिनो राति लात जूता खाई आ एगो ये धोछिया ही के देखबै तब ना। बाप रे बाप बच्चा की कपार पर गए सुगिया। सुन कहले बुआ गए ओकरा देखलियै रीना के? नहीं रीना दीदी के? हाँ देखलु ओकरा घरे हौ देवराही वाली काकी घरे गया त यो गे यो गे यो गे यो गे बजै छै देवराही वाली है। हाँ एक नंबर के दूर करौनी भ गेलै। ई ननद नै हमर सौतीर बनल आयल है। मन त करा जाके थोपिया दिए जो पूछो लेल के मारो देल के कतऽ चलि जाइ है यै। चूचा चूचा चाचा। हाँ चूचा अच्छा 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 बाप। हाँ कतौ जाइ छौ? सार कहि के हम कतौ जाइ छियै तू हमर पाछा से टोकला के रे जतरा खराब क देलके सार। आइ हो हम तोर जतरा खराब क देलियो। हाँ नहीं त कथी हम तोर के छियो कहत? तू हमर त बाऊ छ। चावस बेटा आ कहि के चावस देला बे घर में चुपचाप काम कर। चू चाचा चू चा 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 अच्छा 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 हो पहले हमरा इंग्लिश में जवाब दा ना। कथी जवाब दियो? हमरा 1000 रुपया दे। हमरा ला नहीं है जो मतार से मांग 10,000 पर मालिक के काम करो ने तो जो कस मांगियो। तो एकटा बात कह दे छियो। कथी? ओकरा से जे पैसा लेबो ना तो तोरा बाव नहीं कहबो ओकरा बाव हम कहबै। चाबस बेटा चाबस जाओ ओकरे बाप कहू ओकरे मतार कहू हमरा नहीं टोकू हम चलली। चूचा चा हो दान हो दान बाव हो दान देख सार करे चुपचाप रह और पीछा ना दान पैसा फुटी फुटी उड़ा देबो। इहो नंबर बाव भेटलै। रे बुआ बाबू चल गेला न या है जेबी में ताकले ना सर कोनो जोग रखनै छै रे। आइ गे बाबू कहै ना तू खोला छोड़ देने छी हाय बौआ आयु सब तर रे की कहियो बौआ रे तोहर दीदी जे उचरी नहीं आयल कि जान गेलियै ओकरा ताक गेल छलियै या बुझलाही बीच में तोहर बाऊ चलि गेल रे। हमरा एगो बात के बड़े टेंशन बुझाइया। कथी के? वो जब मालिक के जाय ने रहिए काम करियै त तोहर बाऊ कथी कहे ओकरा से बियाह करबे केना करबे हमरा दिन राति बात कहे। आ ई जे ओकरा संगे जाय है तेरी मेरी करला त तोरा दीदी के तकै छलै दुनू गोरा ओकरा पछोड़ लेगी। से बात अभी त तोर दिमाग में घुसलु बुढ़वा के पीछा करबे से नहीं होय हो। ओहे बात त कहै छियै कत गेलौ दीदी 17 गो पिउसा तकै है कोनो जोगरक नहीं है त हमरा के लग चोकाइ छै जाके दीदी कहि आ या केहन आदमी छी अहाँ या? भौजी भैया के देखली हम जा चलू ना। दूर गए लामरी केहन सत भतरी भ गेले छिछियाल फिरे छै। हमर मन के बात तोरा केना बुझल? हम ही त छी भौजी जे अहाँ के बात बुझी छी आ तैयो हमरा भतीजा ला अहाँ हमरा गारि पढ़ैत रहै। हमरा कान हम कान बंद कर ले छी तब तो दुनू आदमी गारि ग्रबल करिहे। धिया पुता छै तो कथी बुझबै? चलू बौआ ये चलू न पहिने तो घरे में रह बुझलै आ तो देखिए खाली करिकिया आगा पाछा करतो तो ओकरा हा करत करत रहिए। कैला कैला ओकर नाम ल ले अब भर दिन रहब हम डेराइल। रे रावण तो कया डेरे बेरा मरद छै कि बरद छै घर में रह। चलू ये बा चलू चलू भौजी चल बच्चा घरे रह। जो बेस्ट ऑफ लक भगवान करिकिया से हमरा बचैया रक्षा करिया। चाचा चाचू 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 चाचू। काका यो अहाँ के लेकिन एको रति शरम नहीं है। कैला लगते शरम? आय यो ना जे कटनी कहा के छोड़ के हाथ में हाथ जोड़ के घूमै छियै से बड़ निक लगै है। देखा मुंह संभाल के बात कर आ पीत जल हरता एक के फाइट मारबो कि दांत तोड़ देबो। मार दिउ ना, अहाँ हमर साय छियै नै। हे एक कुर्ती लाज नै लगे है? आय ससुर लागबो आ ससुर के साय कहै छ। आय यहाँ के त लाज नै त हमरा कथि के लाज? चाचू चू चा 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 चू चा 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 आ चाचू आ चा चा चा। हां चुचु आलू दुनु को चुचु आलू। अच्छा ई सौतीन बेटी त कोनो बात में नहीं बस्ती से पता नहीं कर। चू चा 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 करहनिया कहाँ के नहीं तन कुछ त बुझी हैला ना केना चु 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 पिता जाइत रही है। हे कन्या चुपचाप ऐसे निकल जा, दिमाग ने खराब कर। निकलब नहीं त यहाँ दोनों का रंग रसिया देखो। करहिवा बुढ़वा हे कपार फोड़ देबा। हम हो नहीं छोड़बै। चाचू चा चा अही तक गेला भौजी अही बाटे हम देखलियो यसा। अहाँ के त हमरा तक के हनी आदमी सब भ जाय है। कन्या सुन हे यहाँ के पूरा खानदान में से हमरा कोई नहीं बजाओ कह दै छी। कैला एते आमिल पीने छी? आय आमिल नहीं पीते त कथि शरबत पीता? आय है कथि भेला से कहू न, कैला ना नून मिरचाई लागल हबे। अकर बुढ़वा चाचू चाचू जरा रह का सब बिगड़ गेल है, हमरा मुके मुके मार लग। गई दैया गई दैया या बौआ या कहै नै छी अहाँ के भैया बड़का अंग्रेज बनतै विदेशिया बनतै, एको रति रिलेशन नै बुझल के केना कन्या के मारल कैया। भौजी पूरे भसिया गेलै भैया, बाप रे बाप बेटियो पुतोहु नै आब बुझै छै, किछु न किछु करऽ पड़त भैया। अहाँ त आर कोनो जोग रखने छी, कोन ढंग के आदमी छी यहाँ, एको रति काम कर साथ में नुका जा छै भतार खोजला भतरी कोन होय छै। आय आय कैला बजलियै से कहबै? जा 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 बुढ़वा के देखला। हां नै मारल के तखन त हमर आंख बंद छलै त केना देख लेबै? भौजी अहू बरूद छी बुझली कि न, मारल के त अही तक गेल होती नै। से यहाँ दिमाग लगाओ ना दोनों भाई बरी हमरा कंफ्यूज क क धऽ देने छी। चलू आइ जाउ अहाँ। नै एन्नी गेलै हँ तोहन है ढहलो ली। चलू बुआ चलू। बुझिया गई सब पागले बनबा में लगल है। चू चाचा हे हे कते हमर फोटो खींचै छ? चा चू चा चा अच्छा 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 चा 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 चू चा चा चू चू चा चू चा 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 चा। मार भाई के गोबरो सोबरो ला फोटो खींचबै बाप जी जा बुझाय गोबर देखना ही नहीं। चू चा चा नहीं किछो नहीं किछो फोटो खींच चू चा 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 चा। भाई के ई गोबरो ला कोन कोन पोज दे है जेना बुझाय जुग में भूर करते। चूचा चा चा चू। हे भाई तो देख के कुत्ता भूखे हो। चा चूचा चा अच्छा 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 चा चूचा चा। चल कुत्ता काट ले तो 5 गो सुइया लगवा पड़तो फेलो। चा चा अच्छा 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 अच्छा। हां अंगना में होय कोई कोई नहीं, अंगना में जाय छी देखो आठी कत है, कत होती है हमर आठी। हमारा बात सुनते तो आठी घर में रहती तो नहीं बजते। कथी करू कोनो याद यार आठ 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 के बजी अंगना में? आठ आवाज तो चिन्हल छी कनी बुझाइए, एते भारी आवाज चक्कर है। आठ हे आबै छै कहाँ है क्यों? की हल्ला करै छलियै ना के बाय बाय रे बाय तोहर तोहर एते भयानक आवाज छलुआ। अहाँ के लगे हम कुछो कर सकै छी।